और एगो भाई के सुद्धू नाम रहे। आ हुनकर माँ जे रहे मुसमात, गरीब परिवार के रहथिन। कहलखिन बौआ से गाभिन महींस अछि हमरा दरवाजा पर, अपने जाके कनी घास आनि देतियै दुनू भाई से नहि। तऽ कहलखिन माँ घास तऽ आनि देबै, खुरपी तऽ बड़ा भोज छै। तऽ कहलकै बौआ खुरपी जे भोज छै तऽ घर के नजदीके में से लोहार भाई छै, जाओ पिटवा लियौ। कहलकै ठीक छै माँ, जाइ छी। दुनू भाई गेलखिन लोहरा ठमन। कहलखिन भाईजी हमरा खुरपी के एहन कऽ के अपने पीट दियौ, एहन कऽ के अपने पीट दियौ कि हम सब भोथू और मोथू छी, एहिसे ज्यादा हमर खुरपी चोक भऽ जाय। कहलकै ठीक छै, तू सब बैस, हम भाथी के गरम कऽ रहल छी, तोरा खुरपी के पीट कऽ दऽ रहल छियौ। कहै छै सरकार खुरपी के एते लालो लाल कऽ देलकै, एते लालो लाल कऽ देलकै, खुरपी भऽ गेलै आगि टाइप के। तऽ जे भोथू भाई रहे बड़का भैया के कहै छै भैया रो खुरपी के तऽ मारिते मारिते लालो लाल कऽ देलकै, से बाप रे बाप केना घास करबिही, खुरपी के तऽ तबियत खराब भऽ गेलै। तऽ छोटका भाई कहै छै बड़का भाई सँ देखैत रही ने केना केना करै छै, ताहि चलते तोरा माँ रखलखुन भोथ नाम। तऽ कहलकै ठीक छै देखै छियै। की केलकै सरकार खुरपी के लाल लाल कऽ कऽ पानी में दऽ देलकै। पानी में जे दऽ देलकै तऽ छन दबर उठलै। छोटका भाई 5 हाथ ऊपर कुदै गेलै। बाप रे बाप कते मारि मरलकै से हमर खुरपी तऽ सुसुआ उठलै, कते कस के चोट लगेलै, कते मारलकै से लाल लाल कऽ देलकै आ बाप रे सुसुआ उठलै। अते कहूँ मारि मरलकै खुरपी के। तऽ कहै तू अस्थिर रह ना, खुरपी के बुखार लागल है ताहि चलते लाल लाल है। कहलकै कि ठीक छै। खुरपी के लऽ कऽ दुनू भाई गेलै, तैयो डंटा पकड़ने तऽ डंटा तऽ रहबे करै छै कनि गरम, कतबो पानी में दऽ दै छै तैयो डंटा कनि गरम रहबे करै छै। लऽ कऽ जाइत रहै एकटा तालाब मिललै रास्ता में। तऽ कहलकै कि भैया खुरपी के तते बोखार लागल है से छुटनी नहीं छुटी, की करबै? तऽ कहलकै रे खुरपी के जे बोखार छोड़ाबऽ के हो तऽ कनि पानी में धऽ दही, देखी 5 मिनट केना की होइ है। धऽ देलकै, भऽ गेलै ठंडा। कहलकै भैया रो बोखार तऽ ठीक भऽ गेलै खुरपी के। कहलकै ठीक है चल घास लऽ। घास लऽ कऽ दुनू भाइये गेलै घर पर। ततबे देर में हुनका माँ के बोखार लागि गेलै। इहे माघ महीना दिन रहे। कहलकै भाई माँ के जब बोखार लागि गेलै तऽ अपना सब तऽ दवाई तऽ जननही छी, चूँकि खुरपी के बोखार लागल रहे तऽ अपना सब की केलिए से खुरपी के बोखार उतरि गेलै तऽ तेनाहिते माँ के करबै। लगे में कहै छी भैया अनार अथी इनार रहे, इनार रहे बहुत बड़का इनार रहे और भरल पानी रहे। कहलकै माय छै की भऽ रहल है? तऽ कहलकै बौआ रे बौआ की कहियो हमरा तते बोखार लागल कि तोरा सब ला खाना नहीं बनेलियो, से तू दुनू भाई खाना बना के खा ला। तऽ कहलकै माय तू शांत रह, ठहर तू, तोरा बोखार छोड़ेबू हम। कहलकै बौआ हमरा गोटी ला देबा तब ने हमरा बोखार छुटतै। कहलकै माँ तू शांत रह ना, हम दुनू भाई देखे छी ने कि तोरा बोखार केना छोड़बै छियौ। कहै छी सरकार छोटका भाई माँ के घर से निकाल कऽ डोरी लऽ कऽ बान्हि छानि कऽ कहलकै बौआ रे बौआ एना केना करै छै, बाप रे बाप हमरा तऽ केना दिन भऽ रहल है, एना केना करै छै। कहै माय तोरा बोखार छोड़ा रहल छै, शांत रह ना। जेठका भाई कहे हाँ बुआ कतबो माय चिचिए तो नहीं छोड़िए, बांध के एकरा इनार में डुबाबऽ के है, लेकिन केकरो कहियो ही नहीं। छोटका भाई कहे कि बौआ रे कहूँ जे माय मरि जेतै तब। कहलकै नहीं मरते, बोखार छोड़ा के रहबै, शांत रहो ना। कहै छी सरकार दुनू भाई बान्हि छानि कऽ माय के इनार में धऽ देलकै। बाप बाप चिचिया रहल है बुढ़िया, रे बौआ रे बौआ रे मरि जेबू हम, रे बौआ इनार में केला धऽ रहल छी, इनको बोखार छुटले रे माय खुरपी के बोखार छलै एनाहिते छोड़े ने, बाप रे बारे बेटा ना बेटा केना कऽ देले रे मरि जाब रो। कहलखिन सरकार धऽ देलकै। 5 मिनट के बाद जे देखलकै तऽ माय कठुआ के हाथ काटि हेबे केने। अरे माय के तऽ कनि कनि बोखार छिथी हो रहा, कपार में तऽ बोखार छिथू माय के रे सर, फिर धर न माय के। सरकार दोबारा भेलकै, लोक सब कहले अरे भाई की कर रहल छी तू रे, रे छिनी भाई रे, रे की कर रहल छी माय के, है तू सब चुप ना मर दे, अपना माय के बोखार छोड़बी छी तू सब केना कहै छा, शांत रह ना, माय के बोखार छोड़बी छी। माय हमर की तोहर है सार कहीं के माय मर जेतौ के देख रेख कर दो रे सार भोथा छथा के देख रेख करतौ है तू सब शांत रह ना, माय के बोखार छोड़बै छी। सरकार दोबारा देलकी माय के तो ओकर माय राम नाम सत्य हो गेलै। फेर निकालल की ऊपर देखल की तो बुढ़िया चलि गेल। तो कहे अरे भौजी माय मरि गेलौ। तो कहे है लोग सब सुनी जा जा हमर माय मरबा के मरि गेलै लेकिन बोखार छोड़ा के रखलकै। दूर रे सारा भागा माय के मारि देलियै, कहै छै बोखार छोड़ा के रहली रे माय हटो ने तो बोखार कथी रहतौ। सरकार अगर अपने सबके ई चुटकुला नीक लागल हैत तो जोरदार ताली से स्वागत करी।